हर दिन आइ घुमि एलियै, एको गो नहि हमर आइसक्रीम आइ बिकलै। कथी मालिक चलो जब मरने जाए धूप आगे भी नहीं। आइसक्रीम वाली के देखी कते मस्त है रे। मस्त हो यार। गे आइसक्रीम लेबै? हां गे आइसक्रीम लेबै। अच्छा अच्छा आइसक्रीम दे ना दोस्त। कते वाला दाम? कते वाला हो? पाँच पाँच वाला। पाँच पाँच। दूगो। अच्छा अभी आइसक्रीम नहीं लेबै। हां बोलो ना। कहली कते वाला आइसक्रीम हो? 5 वाला लिया, 10 वाला लिया, 15 वाला लिया, सब छै। हां सब छै। सबसे महंगा कौन आइसक्रीम? एगो पाँचो वाला हो दोस्त। सबसे महंगा हमरा पास 25 रुपया एगो छै, एगो छै 40 रुपया। उ सब हम नहीं खेबो। तो कते वाला खेबो? तू अपन आइसक्रीम खेलेबी? ये तो हमरे आइसक्रीम छै कि केकरो बाप दादा के थोड़ी लागल छियै। जे तू अपन तोहर मलाई वाला खेबो, ई वाला हम नहीं खेबो की? दोस्त हम गलत कहि रहल ना छियै। एकदम ठीक बात, सही बात। मलाई वाला आइसक्रीम ना जो अथी में नहीं आबै छै, ओ वाला खत्म भ गेलै, बिक गेलै। उ वाला नहीं कहै छियो तू, बाते नहीं तू हमर समझै छी। कथी बोलू ना अहाँके कहै तू रसमलाई। हां रसमलाई खिला तू अपन। आया हां हम अपन अहाँके कहै के मतलब की भेल? कहै के मतलब ई भेलो कि आइसक्रीम खाली बेचै छी, चारो कुछ करै छी। और कथी करबै? अपन धंधा बिजनेस खोलले छियै, आइसक्रीम मालिक के ओतऽ से उठबै छियै और बेचै छियै। कते बेच लै छी भरि दिन? भरि दिन तोरा अगर हम 500 देलियौ तब 1000 रुपया देलियौ, आइसक्रीम कुछो डी बेचबै। यौ अहाँ एहन बात किया करै छियै? फ्री में ककरो कोइ थोड़ी देने फिरै छै? आँय जे फ्री में ना तऽ एहिके बदला तोरो ना कुछ देबै। रसमलाई खेबै, पैसा देबै। आइ गारि दै छी अहाँ सब? गारि नहि दै छियौ। ये देखियो केहन बात करै छी अहाँ। अहाँ लेब से देखी, कहू, नहि लेब से देखी कहू। हम आब रुकलियै तऽ हम ओहे खाइए ले रुकलियै। तोरा चेहरा मोहरा देख के हमरा बड़ा माया चलि एलो, दिल पर हमरा तरस आबि गेलो कि जरूर तुम गरीब घर के छा, तोरा घर में कोई नहीं कमाए वाला मर्दावा सब, तें दुआरे तू आइसक्रीम बेच रहल छा। एहन कोनो बात नहीं छै। हमरा घर में हमरा घर वाला ने बीमार छै, बुझलियै? आ बच्चा हमर छोट छोट एगो छै, तऽ आब की करबै? जब हमरा पर विपत्ति पड़लै तऽ कमाए तऽ पड़बे करतै। ताहि दुआरे सोचलियै कि जे आओर कोनो काम धंधा करबै तऽ उधार उधार लागि जाइ छै, किछु किछु भऽ गेल। एहिमे तऽ उधारी नहि लगै छै, जे खाइ छै से नगदिए खाइ छै। तऽ 100 रुपया अगर आबि जाइ छै रोजके तऽ कमसँ कम नून तेल तऽ घरके भऽ जाइ छै। हमरा घरवलाके दवाइ बीरो लए तऽ पाइ भऽ जाइ छै, ताहि दुआरे बेचै लगलियै। अहाँ लेब तऽ लिउ आ नहि एगो तऽ बात कहू हमरा पार्टनर, की 200 रुपया पर कमाई छथिन, 500 हम देबै, 500 तू देबह, 1000 रुपया इनका पर्दा देबऽ के छै, एवरी डे 1000 रुपया। हिनका कहियो ई नौकरी छोड़ कऽ आ चलऽ के लेल अपना सबके साथ। सही बात। बतियाओ बढ़िया से है, हम अबै छी। ठीक ठीक जाओ। की कहू ना? कहलियो कि ई सब काम छोड़ दे, बुझली? हाँ चल हमरा साथे। हेयौ अहाँ संगे हम कतऽ जायब यौ? कतौ नहि, बस बगल में झाड़ी में जेबै, और कतऽ जेबै? कहि देलहुँ हन, मुँह सम्हार के बात करू अहाँ, बुझलियै कि नहि? आ तखन से अहाँ नहि हम बात बुझै छलहुँ, तें हमरा उल्टा पुल्टा अहाँ कहने जाइ देखो रे छलहुँ। भाई, आँय? भलाई के जमाने नहीं है, गरीब आदमी के वाला नारी के भलाई कर रहल छै तो ई बुराइये सोच रहल है। अहाँके कहै के मतलब कि हम गरीब छी तऽ कथी इज्जत बेच के खाऊगा? आँय? पैसा पर हम इज्जत बेचब? ना ना ना, हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, इज्जत के बात नहीं छै। आँय? अहाँ कथी समझ लेलियै गरीब आदमी के? आँय? गरीब छी, मेहनत कर के खाइ छी, 1 रुपया खैबै लेकिन मेहनत के कमेल खैबै, 2 नंबर के कमेल हम नहीं खाइ छी। अहाँके सही बात कहै कि हमरा गरीब लोग के विपत्ति 2 रुपया पड़ल दऽ दू लेकिन बुद्धि नहीं दै के चाही। अहाँके हम जा बुद्धि जा दऽ रहल छी, अहाँ बुझली? सन बुद्धि देनहार हमरा बहुते छै। अरे रुकू ना, हम ई जे कहलहुँ ठेलै छी उमर में, अहाँ लेब तऽ लिअ आइसक्रीम, नहि तऽ ई हमरा उमर में जाय जे ठेला ठेलै छी, हाथ में फोका लऽ लेत, पैर में फोका लऽ लेत, ताहि दुआरे कहै छी कि ई सब काज छोड़ू। अहाँके मतलब यऽ? अरे हम अहाँ लए छी ने, तुम चिंता कैला करै छी? कहि देलहुँ हन, ई सब हमरा काज नहि छोड़ू। छू अहाँ। अहाँ लिए हम काफी छी। हटो। आ सैयो अहाँके बीमार है, हमर ओकरा किछो बुते यऽ। कुछ होइतो नहि होत। अच्छा छोड़ू ना, हमर किछो यऽ, हम अपने कमा कऽ अपना सैया के देखब, हम अपना बाल सुनू ना। बच्चा के देखब। छोड़ू ना, कथी लए हमरा परेशान केने छी अहाँ? सुन ना, कथी लए एते नखरा करै छै? बगल बस 2 मिनट जेबै आ चलि एबै। आ ना, नहि हम नहि जेब। आ ना गे। कहै छी हमरा संगे रंगदारी नहि करू। हम लोग साहब बचमे जा जा, हम लोग सब बचमे जा जा, हम लोग सब जा जा। आ ना गे, आ ना गे। आइसक्रीम वाले की भेल? आइसक्रीम बेचै छै, लेकिन हमरा मोहल्ला से बेच त गरीब आदमी छै बाल बच्चा एकर छोटे कुत्ता बिलाइ सब के चक्कर में आइ काल्हि लेडीज सब मारल जाइ छै। हां गरीब छी त हम कथी छी, हम मेहनत क के कमा के खाइ छी। एहि पापी नरकी पूरा दुनिया में वायरस फैलबै छै। अयो कथि ला एना करै छी एकरा? अरे कहाँ कुछ कहै छलै, आइसक्रीमे तऽ कहै छलै खियाबै ला, आर कथी करै छलै? हां आइसक्रीम मांगे छलै, अखने मुंह के फुला देबो। अयो अहाँ के लाज शरम नै होइया? तू कथी बुझै छी? मांगे छी त तू कुछो करबी रे। की कहै छी एकरा मार कुछो करबी हलो। कुछो करबी की हां कथि कथि करै छै? दुनू आदमी के मारू एकरा, दुनू आदमी के राखू अहाँ एकरा फेर पकड़ ले दो ऊपर से। रे दोस्त कहाँ गेला रे? दौड़ ना रे, रे दोस्त कता गेला? अकेला लड़की के देख चाहे कोई छोरी मौगी रहता गलत नजर डालबो करबी नहीं, केकरो ने गलत नजर से तू कथी समझ लेली रे? साड़ी पहनै छै त कमजोर छी रे। हां जाय दिन 12 आई 12 हाथ के साड़ी में जाय दिन ओसरा जेबे ने त दिन फांसी के फंदा पर झूल जेबी। मेरा गलती भऽ गेल, गलती भऽ गेल मामा, गलती भऽ गेल बाप रे। चल जा चल जा, माफ कर दे। चल बच्चा हां के जा तोरा तक तो बेचारी बहन अहाँ चला लिया क्या कर तखन तक हमर इज्जत नीलाम भऽ गेल। बेइज्जती भऽ गेल तोरा अखन तक। जाओ जाओ जाओ, चल छोड़ दे, भाग भाग दीवा कहाँ के। जाओ जाओ जाओ, पूरा हम जा छी अपना घरे कहू त। देखलिए अहाँ दर्शक लोकनि सब आ कि अगर औरत के साथ अगर कोई समस्या आबै छै ओकरा परिवार में या कोई तरह के भी मजबूरी छै औरत के, त अगर अकेला औरत मेहनत कऽ के कमा नहीं सकै छै, एहने एहने नाजायज लड़का सब गलत फायदा उठबै छै आइकाल्हि औरत सबके। लेकिन नहीं उठबाके चाही। हमहूँ केकरो माँ बहन छियै, केकरो इज्जत छियै, घरके मेहनत कऽ रहल छियै ने, केकरो लूटि नहि रहल छी, समझ गेलियै? ताहि दुआरे अहाँ सब होशियार भऽ अगर अहाँ सब कोई साथ कोई छोड़ा करैया एहन तरहके, एकरा एना जेना एकरा नौबत भेलै ने वएह हाल करम अहूँ सब।